बहिन दाइ, बहिन दाइ, सुनै छथिन? की कहलखिन? हैया सजमनि आनलियनि हन। एगो गाछ परमे 5 गो भेल छलै, बुझलियै? आ 5 गो सजमनि जे एके बेर निकलि गेलै तऽ की करबै कहियौ? एगो मन्दिर पर दऽ एलियनि आ एगो बूढ़ाके अपने पसन्द छनि तऽ ओ बना देलियनि। एगो कहलियै हे बहिन दाइके दऽ अबै छियै आ 2 गो तऽ एखनो एखनो रखने छियै जे आब अपन फेर राति हेतै, काल्हि हेतै। बड्ड सुन्दर सजमनि फड़लै हन। बूढ़ाके लत्ती फत्तीके कतेक शौक छनि से तऽ बुझले यए। आ नहि फड़ल छलै एतेक दिन तऽ कहियै, नहि फड़लै, नहि फड़लै। लेकिन एखन हैया एके बेर देखलियै, 5 गो एके बेर सजमनि फड़ि गेलै, बुझलियै? तऽ कहै छियै जे बहिन दाइके दऽ दियै। बहिन दाइ कहाँ गेलनि? हैया सजमनि लौथ ने। हँ, 5 गो फड़ल छलै, लौथ। हँ, कहलियै कि जे एगो हिनका दऽ आबै छियनि सजमनि। गाँव घरमे तऽ बुझै छियै, एक बेर फड़ि गेल तऽ ततेक ने फड़ि जाइ छै। आ हमरा तऽ एतेक दिन होइ छलै जे नहि फड़लै, नहि फड़लै। 5 गो एके बेर निकलि गेलै। कहलियै दऽ आबै छी। हँ, बना लिहथि, साँझमे बना लिहथि। हमरो बूढ़ाके बड़ पसन्द छनि हरियर तीमन तरकारीके, बड्ड शौख। उएह लगबै छथिन एतेक लत्ती फत्ती, बुझलियै? तहन अपन फड़लै 5 गो, मन्दिरपर तऽ दऽ एलियै। तऽ आब इहो एगो कहलियै जे दऽ दै छियनि। ठीक छै, जाइ छी हम आब। हमरो कनि घर परमे काज छै कए गो ने।